गे हे वना लटके बानर जका गया। कहाँ लटकी छै? जल्दी जल्दी सीख। ओय, बच्ची कम से कम। देखे ना गई। कथी देखी गई? कोई ठसकी दीदी आ भुला भैया हाथ जोड़ के वो में हां क क जाय है। आइयो। हाँ। आइ हम होमवर्क नहि बना के गेल छलियै तऽ हम सर के के बाद केना कहि देले कि हमरा बुते नहि बनलै तऽ ओकरा बुते केना बनतै। हमरा तऽ भीतरे भीतरे एतना हँसाइ छै। अहाँके बात कहैत मारी तऽ ताहि दुआरे हम कहि देलियै सर के, आ सर तऽ हमर बात बुझी न कनि कनि। गे ई तऽ बड़ी खराब खबर है। हो गे, चल चल, बाद में सीखे सही। ला चल। हाँ बम बम काका हो। हाँ बम बम काका हो। हाँ बम बम काका। देखना भी चले, देखना भी चले। आपने हम खबर सुने भी पूछे ये लगे ने हमारे लगे छोटे पकड़। हाँ के अपना सब एकरे लाभ चला उन तले मारबो करे। गे बौआ गे, गे बेटी। हाँ बेटी ने कहता हम मारते तो रह गे सब। बहुत टेंशन में रहली आई, बहुत टेंशन में, आ ऊपर से तू ठोकर मार देले है, ध्यानो न रहल रास्ता पर हमर। तो हमरो और के ध्यान नहीं चले, एनी एनी हल्ला करे छलिया ना। का, का कौन खबर लेला कहू त, कहू, कहू। बड़ी दुख के खबर छो। हाँ गे। हाँ उठी के कहता जोड़ की भुला भैया दोस्त की दीदी हाथ में हाथ जोड़ के आवे चले। हे चले। ई दुख खबरी सुने के हमरा मन न रहे कर। एते दिन से रहले तू सब हमरा खुश खबरी सुना, बुझली? सब काम रहले ठीक। एक दिन एक आदमी के वजह से देखिए दुख खबरी पहुंच गेली, ओना कथी बात हो कह हमरा। हो हाँ। कहलिया तो ठसकी दीदी आ भुला भैया हाथ जोड़ के आवे चलिया। आ हाँ हम करे चलो। ठसके? हाँ। आ भुला? हाँ। सही में देखली? हाँ हो, अपना एक से देख लिए, एकरा साइकिल सिखबै छलियै तऽ। आ गया वो हमर लवरी से? नहीं हो, ओकरा नहीं देखली, उ नहीं छलैया। हाँ ओकरा केना देखबी, उ तऽ आइ ट्यूशने न गेल है तब, तब ने एना भुला हाथ में हाथ जोड़ के घूमे छै। कथी जोड़ली बतियाइत गे? ओ हमार नहीं सुन लिए, देख लिए आ तोरे लगुन चले आ दौगते दौगते कह। ठीक है जो जो तू सब जो। न लागो रवि, न लागो, जो निकाल अभी। या छा या तोरा मति गति काम करी छौ कि न कनिको आय? कहियो खुश कर दे छा, कहियो विपद के टोकरी माथा पर गिरा दे छा हमरा। जल्दी से तू कोनो हमरा उपाय देखावा सपनौतियों में, न तो रॉकेट न भेज देलियो ऊपर त नाम न बम बम। कते सुंदर लड़का है। ठसकी ओकरा खा दै छै। ठसकी ये, ठसकी ये, ये ना आओ ना, आओ ना ना। हाँ भौजी। देखियौ ना या ये है लड़का। के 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 हो अहाँके ओहे वाला साया? भौजी। कल से देखलू ना मुकान केहन बा। हमरा नहीं देखे के भौजी। देखियौ राजकुमार नहाइत लगे है, लगे है कि नहीं लगे है? देखियौ। भौजी कतनो राजकुमार जकाँ लगे ना तऽ हमरा बियाह नहीं करे के है, बुझली ना? हमरा नहीं पसंद है। आइए ये ना कैले कहै छियै? तखनो से कहिए कि से बियाह हम करबै, आब कैले कहै छियै नहि करबै? कैले मन बदलि गेल? देखो भौजी लड़का है ठीक है, अपना लगे अच्छा है, सुंदर है। हाँ। हमरा से सुंदर लड़की ओकरा भेटते, लेकिन अभी हम पढ़ाई लिखाई करे ला चाहे छी, शादी नहीं करे ला चाहे छी, बुझली ना? हमरा तो बुझाइ अहाँके दोसरे बात कि भुला से प्यार भऽ गेल जे निकाह करै छियै। भौजी कह दै छी हम जे से नहीं बाजू, भुला कथी, भुला बस हमर दोस्त है और कुछो नहीं। तो दोस्त है, एते सुंदर लड़का है, पढ़ल लिखल है, धन संपत्ति है, हर एक चीज है, तऽ अहाँ कैले नहि इनकार करै छियै? इनकार तऽ बियाह करैए पड़त ने। तो अभी हमर पेट से कथी भेलै भौजी? अभी हम शादी करे वाली छियै? कैले नहि छी? टोला के एते जे लड़की सब छै आसन सब सबके बियाह भऽ गेलै, अहीं टा कुमारि छियै, ओतनो नहि सुझाइए। भौजी हम कुमार छियै ने तऽ 30 साल हम कुमारे रहब, लेकिन अभी बियाह नहीं करब। अब हाँ बियाह खातिर हमरा टॉर्चर नहीं करू। हे से बात हमरा नहीं कहू, बुझलिए कि नहीं? अपन भैया को कह दे, हमरा लग तऽ टीरबी से बजे है। भौजी अहें कहि देबै भैया के, बुझलिए ने? अहाँ कहबै तऽ अच्छा रहतै। हम नहीं कहबै, अपन साइक अपने कहब। देखू भौजी फेर लिमिट क्रॉस नहीं करू। बियाह नहि करबै तऽ ओकरा बोझ लगै छै, तेहने जबरदस्ती सब करै छै। भोला भैया, आय, कॉपी लऽ कऽ जाइ छौ पढ़ै लए? हँ, पढ़ के एलियै, ट्यूशन से गए। चलि एल? हँ। हाँ। आ कहलियै गोठस के दीदी से बात केल? हँ। हाँ, कैली ग बात। ओना के लग रहा के बजै छहो, कथी कहल से कह न। कथी कहतू तोहर ठसकी दीदी? कहै छलुआ I love you. I love you कहल कहो तऽ तू कथी कहल? नहीं कहल I love you two? हौ कह न भैया, हौ कह न। हम नहीं कहलियै। नहीं कहल हग? आइ हम माथा से नहीं गेल छ, केला नहीं कहल हग? केला कहबी गे? हम प्यार करै छी ओकरा से आ उ आबि के कहती कि हम अहाँ से प्यार करै छी तऽ हम स्वीकार कर लेबै? ओना केला गुर्री छै गे? एकरा से हम कहि देबी प्यार करै छियै तऽ ओकरा हम धोखा दऽ देबै? आँय, के छी हम तोहर? जल्दी कह, के छी हम तोहर? के छै? हमर बहिन छै। बस रह दह, तोरा सन सन आदमी के नहीं कोई ना भैया बने तो। गे गे, एनी बात सुन ना हमर। रह दह, आइ से भऽ गेल भाई बहन के रास्ता खत्म। खिसिया गेल है? आइ गे बहिन, रक्षाबंधन आ रहल है तऽ रक्षाबंधन में राखी हमरा के बनतै? एना तू खिसियेबही तऽ आँय? जा न, उ छोड़ से बन्हा लिया। हम तोहर के छे से तू हमरा से राखी बन्हेब? है, उ तऽ तोहर भौजी होतौ। हे? ओकरा से रह दह, भौजी नहीं कह, हमर कोई नहीं उ। सारा बुझाइ कनि बेसिए खिसिया गेल। एनी सुन, कथी कहै छियौ, तोहर भाभी उ छौरी नहि, ए ए ए ए ठसकिए बनतौ आ ओकरा हम कहबो के लिए I love you two बाबू। आइ हो, तऽ तू हमरा तखन से घुरा फिरा के पागल बनबै छल, आइ पितबै छल? नहि, तू खिसियाइ छै तऽ हमरा बहुते बढ़िआँ लगै छै। तऽ हमरा नहि मारलो होइए। चलो गेली कि न अभी तक? हमरा तऽ टेंशन दे दे के माथा दुखा दे। लक्ष्मी छी, लक्ष्मी, लक्ष्मी छी, कथी रहै छी घर में करिता? आयो भोरे भोरे हम कथी करबै? काम धंधा करै छलियै। कामे धंधा में लागल रहू। हम रही कथी कह देते के कनिको फिकिर हवा अहाँके? कथी रही कहले काल्हि हम अहाँके? कहने छलियै भोला के मनसाय बुझे लागी, से कहने छलियै अहाँ नहि? हाँ, आ ओकरा दुनू के बीच में की बातचीत भेली सेहो बात रही कहले बुझे के लागी। ई हम कथी करू? तेना केना रहै छी करिता? टाइम से पहले वहाँ के काम रहल, काल्हि मिस्टेक हो गेलै ने। सुनू, काल्हि न जा सकली क्लास। अहाँके मालूम हो कथी पढ़ाई भेलै न भेलै? भुल्ला के अभी सवेरे रहलियै बोलाबे के, ओकरा से भेंट करे के रहलियै आ वही बहाने ओकरा रहलियै समझाबू के तो। सुनू, कथी कहै छी, तऽ टाइम होतै तब ने हम पढ़ऽ जेबै? बिन टाइम के घर चलि जाउ? पागल छियै, पागल छियै? टाइम से पहले केला कहै छी बोला के जे काल्हि कथी पढ़ाई भेलै? टाइम से पहले उ चीज लू आ उ मेन बात है से ओकरा कहियो। जेबै, सवेरे जेबै, मऽ जेबै तऽ टाइम नहि भेलै। कनिको अहाँके ध्यान न होबे हमरा पर कनिको, जे हमरा से अहाँ प्रेम करती बढ़िया जकाँ, हमर बोली न कटती अहाँ, बुझली? कथी कहै छी अहाँ? ए बम बम में तऽ है कोनो विधि से एकरा टारि देबै बोलू। एहन बात नहि है, अहाँके थाहे होत हम अहाँ से कते चोरी करै छी, करै छी कि नहि करै छी? झूठ फूस के बात हमर सब। ई कोरहीबा भोरे भोरे हमरा अंगना में केना चलि आयल है? आ ई निर्लज्ज का जरा बतिया ही केना? कहलियै ने जेबै, एक घंटा पहिने जेबै। कहिया अहाँ जल्दी जाउ, बुझली ने? हम ड्रेस चेंज कऽ देब। ने ड्रेस में जाओ, बड़ी शान के लगी अहाँके। आइए। हैं? कतका छा हमरा अंगना में? प्रणाम होइ छै। हे, ऊपर नाम पाती हमरा ला नहीं करू, चुपचाप हमरा अंगना में से निकलू। आइए, आ अहाँ कहू त ई कथी करे ला आइल है अंगना में? ए, कथी करे ला आयल अंगना में? न जानै छी अहाँ, अहाँके ननद हमरा से प्रेम करिया, आइ न काल्हि अहाँके ननदोसी हम बनबे करब, तऽ पहिले ही चलि एली तऽ कोनो दिक्कत? हे, ओइ के भी कोनो गारंटी नहीं है, अहाँ बनबी कि नहीं बनबी, कि दोसर के नसीब में है लिखल से अहाँ के मालूम नहीं हब अभी, बुझलिए? ओइ दुआरे प्यार से कहै छी, चुपचाप चलि जाओ। आ न जबी तऽ कथी करबै? कथी कर, कथी करबै? आ न जबी तऽ ओहि दिना जे अहाँके छोड़ि दिली भैया लक्ष्मी के भौजी समझ के, उल्टा चढ़ल जाइत रहै छै हमरा पा हैं। न जबी कथी करबै? आ तकी छी कथी हमरा पास? कत तक ने गया उल्टे हमरा घर में का उल्टे हमरा बच्चा बढ़ के बज छै। ऐ सौतिन का हम चिरकी उखाड़ के करे छी बदन एकरा के। खबरदार, एकरा जे कथू कहलिए ठीक न मानब हम। रे लकवा वाला, ओकरा कुछ कहै छी त तोरा कथी करेजा में दर्द होय? आउ लेडीज वाला गाड़ी पर जा, वही संभाल। सुनू ने, चलि जाउ ने, ओहो सब भऽ जेबै पिताई। हां गे सौतिन, लाज लगे करती, लाज लगे हुए करती, हमरा गाड़ी में ना करती। कट कर दी तू पिटबी हमरा मारी दा। ए? तू चुप। हम समझाबै छी ने, जाउ। जाइ छी हम खा जाउ ना। हे बिसरब। जाउ ना। तू हर चल में रोकला लागल, तू जरा तू के रोकली या? हम केना चल जे बिन बियाह के अभी के? त बियाह बियाह से पहले तू घर में लेकिन बोलै दे। घर में कहाँ आयल छलै? गेठे बताब के हल्ला कर छल त हम बाहर निकललियै। नहीं नहीं, वो हमरा अंगना में कैला आइते से कहता? कैला एतै? आइ बम बम अइलौ, काल्हि भुल्ला एतौ, परसू तेसर एतौ, चौथा दिन दोसर एतौ। कथी के नाटक की है? कथी ई घर के धर्मशाला है जकरा मन होतै से अइतै, जकरा मन होतै से जइतै? छोड़ू ना भौजी, आइ दिन से नहीं एतै उ। हाँ, आबहु के नहीं चाही, बुझलिए? बाप रे बाप, आइ जे हम अगर टाइम पर जे नहीं अइतियै तो ई तो सब दिन रहती पार लगैले आबो के। हम जखिनते बाहर जाइ छी तखिनते ई रंग रसिया मनाबऽ लगै है। ई सब दिन हमरा सिखबै है। जेठस की दीदी। हाँ। भोला भैया से पूछलिए नहीं से तू ठस के से प्यार करे छ? त कहत के हाँ हम करे छी, लेकिन हमरा ओकरा बात पर विश्वास नहीं होइए, खाली मजाके करत रहे जखन तखन। गे पूजा तो बहुत खुश छियौ। गे तोरा खुशी से हम बुझ गेले से कते प्यार करे हो तोरा से भोला भैया। हे हम जे भुल्ला के I love you कहलिए तो भुल्ला हमरा सीधे कथी कहे? गे माय गई, भुल्ला की I love you कहलकै? चलो काका के कहै छी। Love you 2, I love you 3, I love you 4, I love you 5, I love you 6, I love you 7, I love you 8, I love you 9, I love you 10, I love you so much, very very एने कहै छलै। आ कनि ठस के दीदी, आ उ छौड़ी के कथी होता है? छौड़ी के कुछ बस खसौनी के हमरा ओसे कोन मतलब है? डनिया ही कहाँ के हमर बॉयफ्रेंड के छल फंसा लेने, हमर भुल्ला के बिगाड़ के राखि देने छल। उ जे कहियो भेटतो ना तो टांग पर टांग धऽ के सीधे दायरे देबे हम। भोला भैया बढ़िया केलकै से छोड़ के छोड़ देलकै। ए एगो बात पूजा, उ थोड़ी ना उ छौड़ी से प्यार करे छलै, उ तऽ हमरा जलावे लागी मात्र ओकरा से ड्रामा करे छलै प्यार के। तैया के दैया ते ते अथी कऽ लेलकै अपना के था नहीं। थाव नहीं छलै, लेकिन जे कह हमरा जलस तो होइ छलै एते कि तू तऽ देखबे करै छलियै। गे गे हम भोला भैया पत्ते पिता छलु, एते पिता छलु, बत्ते छोड़ दही। तैयो भुल्ला के एके बाजी में कहि देलकै हमरा से बहुते प्रेम करै छी। तोरा अब कथू के टेंशन नहीं रहलो ने? हमरा अब कथी के टेंशन रहत? कि हमरा तऽ कुछो के टेंशन नहीं, हम तऽ बड़ खुश छियै। तऽ ले हम जाइ छियौ। हे तऽ ले ने, तऽ हमहूँ जाइ छियौ। हाँ, तऽ ले। भेटब साँझ में। ले हे भुल्ला के हम जेना प्रपोज केलियै तेने एक्सेप्ट कऽ लेलकै। हमरा तऽ लगै छलै ओ छोरी से प्यार करी, लेकिन नहि, हमर भुल्ला हमरे रहतै, दू चारि बेटी थोड़ी हेतै। दोकान काल्हि बंद भऽ गेलै लड़का खोजऽ के चक्कर में, आइ दोकान जाय पड़तै। जा हम कहलिए चलि गेल हो भाई। तऽ खाना के लिए कनि हम आरामो नहि करू? आँय, तऽ घर में रहै छी तऽ हम अहाँके नहि निमन लगै छी से? से बात नहीं है। आ एगो बात कहै छी सुनू न, कहली कि लड़का तड़का नहीं खोजियो, नहीं करत बहिनी बियाह। कथी बजै छी? फोटो देखलियै ओकरा अहाँ में भेज देने रही तऽ? देखलियै, ओते ओते सुंदर लड़का है तकरा ओ कहे कि से बोलू सुंदर है तऽ मिलते ओकरा दोसर लड़की, लेकिन हम अखनी बियाह नहीं करबै। तऽ अखनी नहि करतै तऽ हमरा कहके मतलब लड़का देख लेने छियै, बात विचार चलेबै, दान दहेज के बात होतै, तकर बाद बियाह तऽ लगने समय में होतै ने? आँय। हाँ, तऽ लगन के उहे 2-3 महीना टाइम है ने? अहाँके बहिन कहियो 2-4 साले हम बियाह नहीं करबै तऽ कैलो खोजब लड़का आ कैलो दान दहेज के बात करब? 2-4 साल नहि करब बियाह है? पीत में हत कहि देने अहाँके। ए पित्त में हमरा कहलकै भैया के कहि दे, तऽ हम कहलियै कि हम नहीं कहब, अपने कहब, लेकिन अहाँ तक तऽ नहीं कहने है, ताहि खातिर हम कहि देलियै अखनी। मन में चलै कथी है? आब से बात हम नहीं कहब, से बात हम नहीं कहि सकै छी कथी ओकर मन में चल। बोलू पढ़त, बुझलियै? पढ़त अखनी। पढ़तै तऽ हम तऽ कहै छियै बियाह कऽ के पढ़तै ने, से बात ओकरा तऽ हम समझेने रहियै ने। आब समझल कैले नहि मानैए से हम जानि गेली, कैले उदाम नहि करैया। अवश्य एकरा मन में कोनो ने कोनो बात चलैत होतै। पुछबो केलियै, भुला से प्यार त्यार नहि करऽ लगलियै। घुरि फिर कऽ वएह बात पर केना चलि जाइत रहै छी अहाँ? आबऽ दियौ, पढ़ऽ गेल है? हाँ पढ़ऽ गेल है। पढ़ि कऽ अबै तऽ ओकरा मन में की बात है, कैला नहि करऽ चाहे विवाह, से हम पुछबै। हाँ से पूछब। हमरा तऽ हमरा कहै के बोलू कि हम काल भऽ गेली ताहि खातिर अहाँ निकालऽ चाहै छी, बोलू भौजाइये बड्ड काल है, हमही निकालऽ चाहै छी अहाँ। ए तऽ अहाँ पुछबो करैत रहै छी ओही तरीका से ने? कोन तरीका? धिया पुता के पुछला के बाद कोनो कहऽ पड़े है, ओकरा से बात लिअ पड़े है। तऽ एना करब हे, अहीं अपन बहिन के फुसलाय अहाँ अपन बहिन के कहब आ पूछब। जा बड़ी। दोकान जाब हम डायरी ल। हम कहै छियै तऽ बात कोनो भी काउट लगल। काउट लागे के बात नहीं है के अहाँ गारि हो पर पढ़ैत रहै छी ओकरा हम सुनैत रहै छी। हाँ तऽ कथी गारि पढ़ै छियै आँय? जे भोजन के मजाक मजाक करे वाला गारि रहै से पढ़ै छियै ने, ओ कोन पढ़ि दै छियै? यानी मजाके उड़बैत रहै तऽ ओहो जे मजाके में कहि देने हम नहीं करबै 2-4 साल बियाह। तब ते बात कोई सीरियस लैए। मजाक के बात आ सीरियस के बात हम नहीं बुझै छियै से बात नहीं है। केम गेली कथी करते ये बियाह शादी कर लेतियै तऽ बढ़िया रहितियै, लेकिन नहीं 2-4 साल नहीं करते, 2-4 साल केन गेलै कमा के बुझाइए एहिठिना भरि देतै घर। बात आगे बढ़ल जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल रोज अखिया रहेला इंतजार में दिल भइल दीवाना तोरा प्यार में। हाँ सर बड़ी दीवाना बनल छै आइ काल्हि के, लॉटरी फंसि गेलौ कि माल फंसलौ कोनो कोनो? लॉटरी नहि, फर्स्ट आबै वाला छियै ताहि दुआरे एते खुश छियै। केना मन बुझाइ है दीवानापन में रे? कैला जे है से बोलैत रहै छै बुझले ना, की काम हो कैला रोक ले हमरा से पहिने कह। सुनलियो जे कहाँ दुनी I love you कहि देलको तोरा ठसकी। हमरा कैला I love you कह ठसकी? आँय देख होला तोरा ठसकी I love you कहलकू न तो तू एहि चक्कर में न रह। कैला तू जे अभी लड़की छे पटैर ले। हाँ वो ओकरा से 1 लाख गुना बढ़िया है। आ ठसकी के तू न चिन्है छी, फंसा लेतौ। हाँ। आ जहिया सही मौका आतौ। हाँ। सीधा कुरहर मारि देतौ घर पे। से बात हमरा तू केला कहै छै? एगो बात आरो पूछे के रहलो रे। कथी? तू कहलही I love you ठसकी के। हम केला कहबी रे? हाँ, ओना तऽ हमरा लवर छिते है तो दोसर के हम केला I love you आ चाहे कुछो कहब। कही तऽ सातो विद्या नाश हो जाए। कैला हम कहू? कही ना। तू बे तू हमरा कमा के खियाबै छै कि हमर कपड़ा लत्ता जोड़ी छै से तोरा लागी हम क्रिया खाब हम? आइ सर तब जब न कहली I love you तो सातो विद्या नाश क्रिया खाए में कैला खाब हम? कथी ला खाब हम? आइ मतलब कहली तू अपना मन से कोनो मतलब निकाल, ओइसे हमरा फर्क नहीं पड़े वाला है बुझले ना। देख सर बेसी जे पाँखि बढ़ी छौ ने तभी हमर टांग हाथ सब ठीक हो गेल। पाँखि काटू में ना हमरा देरी लगतौ बुझली, ताहि लेल जे कहै छियौ ओतने ध्यान दे, ओकर चक्कर छोड़। तू हमरा ओते ज्ञान नहीं दे कैलाकि हमरा पढ़ू जाइके है। मूर्ख चपाट आदमी से हम कभी मुँह नहीं लगबी छी समझले ना। अच्छा आ घड़िया छीन लेबो अभी तऽ केहन मुँह हो जतौ। हाँ तो चोर चढ़ा के काम में कते रही है, अपना से तो किन नहीं सकी है, छीने छीनी के सामान से सकी पूरा करती ना। से बात है देखबी तू? नहीं देखबे हम, घरे लेबे लोभ लाग गेलौ ले नहीं पहनबे हम, ले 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 खुश रह बोलो लेबे न बला न लो, बला के कोनो समय आते तऽ छीन लेबो। ठीक ठीक राख ले हम ल सुन रे सर ओकरा चक्कर में जब पड़ले ना चक्रिया देबू सो जे अधे बात अभी पता लगलो, पहले कंफर्म हो जाए कि सच में तू कहले I love you तब तोहर समय स्टार्ट हो तू सालो।